हेलो साली जी। हाँ जीजाजी, गोर लगै छी, हम ललपटकी बजै छी। अरे हमरा नहीं पता रहता है, हम फोन के लिए तो हमरा नहीं पता रहता है कि हमर ललपटकी साइड है। आय। बोलू, केना केना फोन केलियै? अरे कहलहुँ कि हमरा गाँवमे आइ जन्माष्टमी छै, बुझलियै कि नहि? जन्माष्टमी पूजा जे होइया। हाँ हाँ हाँ, बुझ गेलियै। जन्माष्टमी कृष्ण जी के जन्मदिन होइया 12 बजे राति में। हाँ हाँ, ये बड भारी के मेला लागल छै। हमरा मन में छल कि यहाँ आइतहुँ, 2-4 दिन रहितहुँ एतऽ, बुझलहुँ? हाँ, कहू ने, सुनै छी हम। ओनाहितो भी जहियासँ अहाँके बहिन हमरा छोड़ि कऽ एहि दुनिया से चलि गेलखुन टींगा बिदोर फुलबरिया, तहियासँ तऽ घर आङ्गन सबटा भम पड़ैया साली जी, भम पड़ैया। ताहि दुआरे हम चाहै छी कि अहाँ आउ, एतऽ आउ, ताकि हमरा एहि जन्माष्टमी पूजामे कम से कम अङ्गनामे रहब तऽ हमरा नीको लागत। तें फोन केलहुँ अहाँके। जीजाजी, अहाँ केहन बात करै छियै? आय, अहाँ कानू नहि, बुझलियै कि नहि? आ हम केना चलि आउ? घरवला हमर एतऽ नहि छथिन, अहाँके साढ़ू जी। नहि ये, कतऽ गेल साढ़ू? ओ ट्रेन मे नोचनी के दवाई बेचे ला गेलखिन हँ, बुझलियै? नोचनी के दवाई बेचे ला गेलखिन ट्रेन में? हाँ। अच्छा, तऽ कोई बात नहीं है साली जी, अहाँ आउ ना, हम साढ़ू से गप कऽ लेबै, फोने से गप या गप कऽ लेबै आ कहि देबै से फलाँ ठाने ले, बुझलहुँ? अच्छा, तऽ ठीक है, राखू तऽ हम आबै छी की जीजाजी? अच्छा अच्छा, ठीक छै, हम खाना पीना बना के रखै छी, राखै छी फोन। हाँ, अब साली हमर एतुन, ओकरा लिए तऽ कनि नीक नीक चीज सब तऽ बना के रखबै हम। आँय, दालि भात तरकारी पापड़ कनि छानि लेबै, बिछौना सब सरिया दै छियै धाँइ धाँइ, किया तऽ साली जी आबै छथुन ने। हे हे, किया मनो लगतै हमरा। आ एके साथे जेबै रातिमे, अल्लाह रुदल के नाच देखबै, ऑर्केस्ट्रा से एतै से देखबै। हाँ, अब खाली साली जी के इंतजार है कन, जाबे साली जी एतै ताबे हम धाँइ धाँइ के दालि भात तरकारी आ ऊपर से पापड़ छाइने दै छी। गेदाय गेदाय, घर में रहते रहते हम मर सड़लू, मर सड़लू। हाँ, जाइ छी जीजा हिया। जीजा फोन केने छलक, हमरा बजेलक है जीजा कि आउ हमरा गाँव में जन्माष्टमी के बड भारी मेला लगैया। आ जीजाजी इहो कहलकै बड़का बड़का झूला सब लागल है आ नीक जकाँ अहाँके घुमा देब। आ जीजा हियाँ जाइ छियै, नीक नको खाना खैबै, तरुआ रे, बगरुआ रे, भुजुआ रे, सबटा चीज खैबै। आ जीजाजी के साथे हा हा ही ही सबटा चीज करबै जीजाजी साथे। आ जीजाजी कहलकै है कि अहाँके घरवला के हम फोन कऽ के कहि देब। जाइ छियै, हम फोन ओतऽसँ कऽ देबै हुनका कि हम जीजा हियाँ चलि गेली हँ। एना हमर घरवला बड हरामी है, हमरा मारबो करत, डरो ऐ, जल्दी जल्दी बिछौना के झाड़ि दै छियै, किए कि साली जी आबै वाला है, आबै वाला है। आइए, तो तकिया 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 ला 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 ला, ऐ, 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 ना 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 ना, साली जी आबै वाला छै, साली जी आबै वाला छै। ऐ मजा आबि जेतै, ऐ मजा आबि जेतै, किएकि साली जी आबि छथुन ना, ताहि दुआरे। हाय हाय। जीजाजी। ए साली जी, कब से मैं कर रहा था वेट, ए साली जी, कब से मैं कर रहा था वेट, मोबाइलवा के काहे तू बंद किया नेट? की कहै छै जीजाजी? रिचार्ज खत्म भऽ गेलै, ताहि दुआरे नेट नहि चलै छलै। ओ, नेट खत्म भऽ गेल छै? हाँ। हमरा कहितहुँ, हम 265 रुपया के रिचार्ज करा दैतहुँ अहाँके। तऽ रिचार्ज रहती रहे तब ना अहाँके फोन करती रहे। कोन मोबाइल से फोन करती से रहे? तऽ अहीं सही कहियौ बात ने। कहलहुँ, सही बात कहलहुँ साली जी। हाँ। जल्दी से जीजाजी। आओ आओ आओ। ओ कहलहुँ my God, गर्मी बहुत लग रहा है जीजा। गर्मी लग रहा है? हाँ। अच्छा, तो हम एसी कूलर कुछ भी नहीं लगा हुआ है। अरे काहे चिंता करते हैं? आइए ना, बेना के जगह पर हम गमछा डोला देते हैं। हाँ। आए, ठंडा मन हुआ? अभी भी पसीना छूट रहा है अंदर से। अरे अंदर से छूट रहा है तो हम एक बेर पंखा चला देंगे, सबका पसीना अथी केहन बात सूख जाएगा। करते हैं जीजाजी, जाइए। सुनू ना साली जी, कहलहुँ। हाँ, बोलिए ना। आइ जन्माष्टमी छै, बुझलियै कि नहि? कहली कि जीजाजी, आ? कल भोरे से हम बोरा बिछा लेब ऑर्केस्ट्रा देखेला। मारबै काल्हि की, आइए ने जेबै रातिमे, रातिमे जाइके है। तो हम आगू में बोरा बिछा के बैठब, किया कि हम अच्छा तरह से ऑर्केस्ट्रा वाली छौरी सबके देखबै आ कनी हमहूँ एना एना करबै। देखियौ, एना एना अहाँके करैके हैत तऽ अहाँ हमरा जरे कऽ लेब, दोसर छौड़ा मर्दाबा साथे नहि कऽ लेब। दूर जाओ, केहन ओनाहितो बात अहाँ बजै छी। की कहै छी, अहाँ एलहुँ तब जाके हम एते खुश छी, नहि तऽ भुकुर भुकुर हम कानैत रहै छलहुँ, कानैत रहै छलहुँ। जीजाजी, अहाँ किया बड़ लेकिन खेलाड़ छी। जहिया तुरन्ते से हँसै छी, तुरन्ते तुरन्ते कानै छी। जहिया से अहाँ नहि बुझबै साली जी, जहिया से अहाँके बहिन हमरा छोड़ि कऽ चलि गेलै तहिया से बेठुला जकाँ एते बड़का अंगनामे अकेले कुत्ता कौआ काठी जकाँ हम रहै छलहुँ, मन नहि लागै छल। तऽ जीजाजी, आब अहाँ कहै ला मातम मना रहल छी, कियाकि अहाँके साली जी आ गेलक तऽ चिंता किया करै छी अहाँ? सही बात कहलहुँ। हम कथी लए कानै छियै? हम कथी लए कानै छियै? जब हमर साली जी आबि गेल छथुन तऽ हम किया कानबै? आँय, आओर सब बढ़िआँ छी? सब चीज बढ़िया है। अहाँ अपन कहू, अहाँ नीक छियै कि नहि से कहू। अरे हमहूँ नीके छियै, लेकिन अखन तो हम जुआनी जुआनीमे काहि काटै छी, काहि काटै छी, ताहिके चलते अहाँके हम बजेलहुँ हन कि हमर साली जी रहतै तऽ हमरा काहि नहि काटै देतै। चलू ने घरेमे। जीजाजी, अहाँ केहन बात सब बजै छी? दूर जाउ, अहाँ बड्ड खेलाड़ भऽ गेली हँ। खेलाइ हम नहि, खेलाइ तऽ अहाँ छी। चलू घरेमे बैसै छी। वाह, मुखिया कम्हर चलि गेलै से नहि कि ताला मारि के कनि देख रहल छी हम। भौजी। हाँ। हमरा मोगिया के देखलियै? हाँ, अहाँके कनिया के तऽ देखली हन। हाँ। ओ अहाँके साढ़ू के ओतऽ बनि ठनि के जाइ छल, पहिरने ओढ़ने छल। हम पुछबो केलियनि जे कतऽ जाइ छियै, तऽ कहलकै कि जे जन्माष्टमी के मेला देखे लए जाइ छियै हम अपना जीजाजी ओहिठाम। ओ हम उम्हर चलि गेलियै ट्रेन में दवाई बेचै लए। हाँ। खुजली के, आ ई उम्हर चलि गेल टुरिंगी मारि। की? सारू लग चलि गेल। की हेतै, मेला ठेला के दिन छै, हमरो बजल किया नहीं हर हम नहीं, जा ओहो जाय के एगो तुक होइ छै ने, कनि पूछि के नहि जेतै कि अपने मने चलि जेतै? हाँ, से तऽ छै, नहि पूछ के गेल। हाँ, हमरा से पुछबो नहि केलकै, नहि फोन से बतियेलै। बुझियौ हम तऽ ओहो जाइ एहन एहन के दबाई के पाकी पाकी दाबि देतौ, वएह में ठीक रहतै। आहा, की करबै, नहि झगड़ा करब लेडीज। केना नहि झगड़ा करबै? लेडीज के नहि मारै छै आदमी, लेडीज पर हाथ छोड़नाइ ने जे आब बहुत देखै छियै अथी भऽ गेलैया, ताहि चलते लेडीज के नहि हाथ छोड़ै, आपस में मेल कऽ लेब। मेल करैत रहबै सब दिन, एते हम डर करबै तहन तऽ भऽ गेलै। आरती हम देखैयै ओकरा। नहि, सेहो ओकरो गलती छै। कते मोन बढ़ल छै। अमर हम जेबै कमाइ लए, ओ अमर जेतै टूर करै लए। अच्छा, फोन कऽ के पूछि लियौ, आ नहि हैत तऽ चलि जाउ अहूँ, मेलो घुमि लेब आ लऽ कऽ कनिया के चलि जा रहल छै साढ़ू अतऽ, आ मिल गेलै तऽ ओकरा तऽ हम पाँती पाँती दुनू के जाउ। आहा हा, दोसर गाँव में साढ़ुओ के नहि छोड़बै हम। जीजाजी, कहलहुँ कि दीदीके जगह हम नहि ले सकली हँ, किया कि आब हमरो शादी भऽ गेल छै। अहाँ जे सोचबै कि हम ओकरा ओ बौराबाके छोड़िके अहाँसँ विवाह जे कऽ लेब तऽ केना होतै, अहीं कहियौ ने। अरे हम कहाँ कहै छी घरवलाके छोड़ि दियौ, अहाँ हमरासँ बियाहे कऽ लिअ। कम से कम महीनामे दुइयो तीन दिनके खातिर तऽ आउ। आँय, हर महीना 2 दिन 3 दिन रहब, खायब पियब, ओतऽ अरिया खस्सीके माँस आनि देब। अखन ने पबनी है, जन्माष्टमी है, तऽ अखन नहि किछु आनि देलहुँ। आँय, आ तैयो अहाँके खिएबे केलहुँ दालि भात तरकारी पापड़ तरुआ सब खेलियै कि नहि? सबटा चीज खेलियै, खा के जेना बुझाय कि आब देह अलसाइ, बुझलियै कि नहि? हाय हाय साली जी, एनाहिते आयल करू हर पबनीमे। हम ताहि दुआरे सोच के एलियै है कि आब की बार जेबै जीजा हियाँ तऽ 10-15 दिन रहि के एबै। ओ घरमे काम करते करते हम मरि सड़ेलहुँ, राति दिन खाना पीनाके चक्करमे। आ एतऽ तऽ अहाँ हमरा बनाके दै छियै, हम आरामसँ खाइ छी, आरामसँ ठाठसँ पड़ल छी, कोइ टेंशन जे नहि। कोनो हम बूढ़ भऽ गेलहुँ? आँय, अखन तो 16 सालके छाड़ा जकाँ छट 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 हम करैत रहै छी। आँय जीजाजी, जुआनी भरल जुआनीमे अहाँके बहिन मरि गेल तऽ हम की करियै आब? आँय, एहि बेचारीके एतबे दिनका भोगना छलै, भोगलकै, चलि गेलै हमरा छोड़ि के। आब चिंता नहि करू जीजाजी, हम आबि गेली हँ ने, अहाँके दीदीके कनको याद नहि आबे दे। जाइ छियै आइ, आइ साढ़ू अतऽ आइ, आइ मोगियाके एत मारि हम मारबै हम, आ साढ़ुओ बजतै तऽ ओकरो मारबै हम। अरे तुरी के गुदुर गुदुर करि रहल यऽ, एकरो तऽ हम छोड़बै कहाँ। अब मन तो ये कपार फोड़ के मरि जाऊं एहन महिला। अरे तुरी बा, ई तऽ बेटा रामलीला ता तो देख रहल छी। बाप रे बाप, हे सारू, ये इहे सब होइ छै। आर्केस्ट्रा खोलि लेलियै घर मे। हे सारू के तऽ हम की नहि बतेबै। तू हमरा पूछ के ली, तू एतऽ केना पूछ के ली तू? जीजाजी कहलखिन रह कि से हम सारू के फोन कऽ देबै। आहा, ई हमरा फोन केलकै? नहि नहि नहि। चप्पल खोल के अहाँके मारब, छोड़ब नहि। सोहे में रहि गेलियै, सोहे। सोहे में रहि गेलियै। मेला देखे ला हम आयल छलियै जीजाजी। मारबन रतियो हम। मेला तू देखे? दोसरे रामलीला तो करै छी, तू मेला देख लेली? देखे में सुंदर। अरे जीजा अच्छा, साली सुंदर जते काम करै छी। अरे जीजा है। साली छलै ताहिके चलते कनि हाँ ई भऽ गेलै। एहन नहि देखलू हन, एहन हमरा घर वाली है एते अथी धुर महाराज। लफुआ में फोन आउ, उड़ैया। आउ, पैसा। हाँ, के भाई के की ने हम बताए एना किया पिन? किया ने पिन कबियो वहाँ घर वाली लग चल जाता है, हमरा पर पिन पाए है, हमरा के चिपक के रह जाइ छियौ। घर वाली है। अरे घर वाली बाप नहि रे साइड बाप। है ने यौ। छै तऽ लाकी। यौ, हमर बहू आई सुनू ने, अहाँके अहाँके बहू। तमसा छै कि दू सहोदरी जीजाजी बहिन छै। कहलखिन कि अहाँके मेला घुमा देब, झूला झूला हाँ, देब, हाँ, हाँ। नीक नुक सामान सब ई कीन तऽ एनाहिते ताहि कहब। दुआरे हम आयल छलियै, बुझलियै? अहाँ गुस्सा गुस्सा नहि। हम नहि घुमा दी, तू हमरा के की? सुनू ने, सुनू ने, हमरा गाँवमे बड्ड भारीके मेला लागै छै जन्माष्टमीमे, बुझलहुँ? ताहिके चलते हम मङ्गा लेलियै। कहलियै कि टावरवला झूला लागल हइ कन, ओहिपर साइरके झुला दियै। आर्केस्ट्रा से हेतै रातिमे, छमक बाइ नाच हेतै से अलग, बलहा से 11 गो लौंडा एतै, बुझलियै कि नहि? यौ, हमरा नहि सिखाउ एहने लौंडा के हम आ बहुते देखने बनारस से छियै। 15 गो छौरी एतै आ नाचतै बड़का स्टेज पर। ओकरो तऽ नचबैये लए लऽ जाइ छियै, जेना घरमे नचबै छलै तेनाहिते लऽ जाइ छै ओकरो आर्केस्ट्रा पर चढ़बै लए। जा है केहन बात अहाँ केहने बजै चलि छियै जा यौ? अरे सारू, हम साइर के केना नचा देबै? केना नहि कोन नचा बात देब? बाजै छी? आँय? जेना घरमे करै छलै तेना नचेबै ने। लऽ जाइके मतलब की भेल? बुझि आइयो जे नहि है हमरा बहुते अहाँ सब हमरा बात कहै छी। केहन चलि जा तेहने रहै जाइए, केहन चलि जाइए खराब अहाँके, केहन नहि टिकैए एको गो। कोई बात नहीं सारू। बाप रे बाप, साइर के हम कनी मेला देखबै लए की मंगा लेलहुँ, आ हमरा एते बात कहि देलहुँ अहाँ। बात एते हमरा तऽ 25 टा गिरा देलहुँ, की रखलियै? केहन मोगी ये। कथी प्रतिष्ठा यौ? कथी गलती कऽ देलियै हम? कथी नहि केलियै, जेना देखलहुँ घरमे। आयौ जीजा साली नहि रहि सकैया ओना की? नहि नहि, ओना नहि रहै छै, हमरो लागै छै बहुते, हम नहि रहै छियै ओना। याद करू जहिया कुमार छलैया, अहाँ से पहिले हमार छलैया। अरे बियाह से तऽ पहिले हमरे लग रहै छलैया। की आइ नहि बहिन बियाह के भऽ गेल तऽ कहै छै हमर बौआ, हमर बौआ, हमर बौआ। नहि तऽ हम कुमार रहै छलखिन साली जी तऽ हम जाइ छलियै आमके सीजनमे, आरामसँ गाछीमे मचन्ना पर बैस कऽ आम सब एकदम ढब सिन बम्बैया आम गिरै छलै आ चोभा लगा दै। हाँ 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 हाँ, सएह तऽ चोभा लगबै छलियै, सएह ने करै छलियै। बुझ आँय? बुझ, ई तऽ रिश्ता तोड़े वाला अहाँ बात बाजि रहल छी, रिश्ता तोड़े वाला। आँय? जेहन अहाँ काम करै छी तऽ अहाँ तोड़े वाला करलियै हन काम। मेला बहाने किछु बहाने लऽ जाइ छियै। कऽ दो ने मदद, जादे खिबै चाहते एते बना के खिया दियौ। मेला लऽ जाइ छै, अथी लऽ जाइ छै। चल बौआ, तोरो तब छोड़बो तोरे पाँती पाँती हम दै देबौ। चल तू पहिले, चल ना पहिले तू घर आ भैया, तू चल पहिले घर, चल चल ना हमर हमर तू चल। गदा गदा हम केना छोड़बो करै तोरे। तोरा तऽ हम की नहि करब। साली जी। जीजाजी। बुझी एक नंबर के बेठुल्ला हमर साढ़ू छलै। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै सब्सक्राइबर बाबू? अहाँ सबके नीक लागैया? नीक लागैया? एक तऽ हमरा अपने बहु मरि गेल, अलाइ चलाइमे चलि गेल टींगा बिदौर फुलबरिया। दोसर कहलहुँ जन्माष्टमी मेला लागल छै, साइरके बजा लै छी आ साइर साथे हाथमे हाथ जोड़िके मेला देखै लए जैतहुँ। आँय, आ टावरवला झुलुआ साइर साथे झुलितहुँ। आ से देखियौ सारू कहाँ से ने कहाँ से एलै, शौखमे सोहारी आ केलाके तरकारी कैये देलकै, कैये देलकै ना।